गोर लागै छी सभगोटाके। देवउठानक एकादशीके बहुत बहुत शुभकामना अछि। आओर हम वीडियो बहुत कम बनाबले एहि बीचमे, किएक तऽ हमरा समयके बहुत अभाव अछि। छठि हम अपने करै छी आओर छठि दिवालीके समयमे बच्चो सभ घर आयल अइ, तऽ काजके अन्त नहि छै। ताहिके सभके लऽ कऽ कथा जे हम शुरू कयने रही मतलब एक महीना कार्तिकके, से हमर बीचमे छुटि गेल। हमरा टाइम नहि मिलल, हम नहि बना सकलहुँ। कोशिश करब जे हम फेर आगाँ शुरू करी। तऽ एखन हम अहाँके जानकारी देबय लए एलहुँ जे देवउठानक एकादशीके की नियम छै, देवउठानक एकादशीके केना कऽ नहेबै, से तऽ हम एकटा वीडियो बनेलहुँ हँ। लेकिन देवउठानक एकादशी दिन अहाँसभ नहा कऽ खेबै, अरबे अरबाइन खेबै, ई तऽ सभगोटा बुझै छियै, तऽ ओहिना करबै। लेकिन जाहि दिन पूजा छै, एकादशी छै, तुलसी विवाह ओहि दिन होइ छै, तऽ ओहि दिनके विधि विधान की छै से हम एखन बतबै छी। एकादशीके दिन उठि कऽ ब्रह्म मुहूर्तमे नहा लेब। अहाँसभ किछु नहि करब, सीधे उठि कऽ सीधे नहा लिअ। तकरा बाद फेर मतलब पूजा पाठ कऽ कऽ जे घरके काम रहत से बादोमे करब। किएक तऽ एकादशी दिन की कहै छै लोक जे जखन नहाइ छै ने तखनेसँ व्रत शुरू भए जाइ छै एकादशीके। आन पूजा ओना तऽ सभ पूजाके छै, नहा लिअ तऽ नीक, लेकिन सभके नहि पार लगै छै। आ लोक इहो सोचै छै कि आइ हम सहल छी तऽ आइ हम बहुत काज कऽ लै छी, पहिने काज कऽ लेब तब नहायब, तब पूजा करब, किएक तऽ सहले छी। आ सभके ई चीज होइ छै, हमरो सभके होइए। लेकिन एकादशीमे की छै जे जखनेसँ नहेबै तखनेसँ ओकर फल हेतै। तैँ उठि कऽ नहा लेब, सभसँ पहिले नहा लेब। ओकरा बाद अपन घरके जे नित्य क्रिया नियमसँ करैत हैब, घर दुआरि धो धा पोछ पाछ करब आओर ओकरा बाद भगवानके पूजा पाठ करब। तुलसीके खूब नीकसँ, माटिके तुलसी अइ तऽ खूब नीकसँ नीप बहारि कऽ ढौर कऽ ओकरा खूब सुन्दरसँ सजा देब, रङ्गसँ लिख तीख कऽ। जँ हमर सभके तऽ पक्काके अछि, मने टाली मार्बल लागलवला अछि, तऽ ओकरा धो पोछि लिअ। आओर तुलसीके विवाह ओहि दिन रहै छै तऽ हुनकर कनि ज्यादा विधान रहै छै। ओहि दिन अरिपन से पड़ै छै। 4 महीनाके बाद भगवान जे सुतल छलखिन, तऽ 4 महीनाके बाद एकादशी, देवउठानक एकादशीके भगवान उठै छथिन, तऽ ओहि दिना से अरिपन पड़ै छै। ओहि दिन भगवान घर अबै छै। ओहि दिन गबहा संक्रान्तिके भगवान निकलै छथिन। आओर एकादशी जे होइए ई अथी देवउठानक, ताहि दिन भगवान घरमे आबै छथिन। तऽ ई एकादशीमे अरिपन पड़ै, अष्टदलके अरिपन पड़ैए। तऽ भगवानके जे पारबै तऽ भगवानके जे जाके जे पएर लोक दै छै, हुनकर चरण जे हमसभ बनबै छियै, से भगवान घर दिस, अपना घरके दिस देबै। देवउठानक एकादशीमे भीतर आबै छथिन आर गबहा संक्रान्तिमे बाहर जाके चेन्ह पड़ै छै। तऽ एहिमे अहाँ अरिपन देबै, अष्टदल देबै। आ ओकरा बाद अरिपनमे बहुत अरिपन पड़ै छै, लेकिन मेन मेन अरिपनके हम अष्टदल पड़बे करतै, आ बेटा चुमान, बेटी चुमान पड़बे करतै, राही दामोदर पड़बे करतै। ओकरा बाद जाकऽ जतेक घरमे पुरुष रहै छथिन हुनकर, हुनका लेल खरामके चेन्ह, खरामके अरिपनमे, मने ई हम बता रहल छी, अरिपन दियाबै छै कलम, दवात, कापी, बर्तन भाड़ा, करछ, छोलनी, हँसुआ, मने बहुत चीज एहन छै जे सभचीज ओहिमे अरिपन पड़ै छै। तऽ ई अरिपनके अहाँसभ दिनेमे धो पोछि लेब, चाउर फूलय लए धऽ देब, पीस कऽ अरिपन देब। हमहूँ दै छी आओर जरूर देखेबो करब। अरिपन देलाके बादमे तखन तुलसी चौराके जतेक नीकसँ अहाँसभ सजा सकी, जेना दुल्हन सजै छथिन तहिना तुलसीके विवाह छै ओहि दिन, तऽ ओहो सजथिन, तऽ हुनका खूब सुन्दरसँ अहाँसभ सजा बजा कऽ हुनका पूजाके फल फूल, पूजा पाठके जे नियम छै से तऽ अहाँ करबे करब। हुनका 2टा वस्त्र, जेना एकटा साड़ी छै, साड़ी पहिरा देबै, साड़ी नहि तऽ साड़ीके हिसाबसँ एकटा कपड़ामे खोँइछ देबनि, जाहिमे कि धान, दुभि, हरदि, पैसा, ईसभ चीज धऽ कऽ फूल हुनका खोँइछ देबनि, जे डाँरमे बान्हि देबनि। तऽ डाँर भेलै तुलसी जीके गाछ अगर एतेक टाके छै तऽ एहिके बीचसँ, एतेक बीचसँ हमसभ की करबनि, हुनका खोँइछवला बान्हि देबै। तखन जे चुन्नी हम लेने रहबै से चुन्नी हुनका पूरा ओढ़ा देबनि, जेना दुल्हनके ओढ़ायल जाइ छै ताहि रूपमे। आ हुनका फल फूल प्रसादी लऽ कऽ पूजा पाठ खूब नीक नियमसँ कऽ लेब। अरिपन जे देने रहबै, बेटा चुमान, बेटी चुमान आर ईसभ, से अहाँसभ एकटा अगर अङ्गना घरमे छी तऽ 5 अङ्गना, कमतीमे 5 अङ्गना देखब। हम तऽ एतऽ वीरगंजमे रहै छी, लेकिन तैयो 2 अङ्गना पड़ै अछि हमरो टोलामे, तऽ हम 2 घर देख लै छी। आर मोबाइलमे तऽ आइ काल्हि छै, मोबाइलमे बहुत देख लै छी। तऽ चलू, जखन जेहन जेहन जमाना तेहन तेहन सिस्टम सब छै। तऽ कहै छलै पहिले हमसभ अरिपन देखऽ लए 5 अङ्गना गाममे जाइ छलियै। तऽ ओ अरिपन अहाँसभ दऽ कऽ आओर भगवानके तुलसीके विवाह दानके पूरा सम्पन्न विधिवत कऽ लेब। ओकरा बाद अहाँ फलाहार करब। फलाहार आइ काल्हि की देखलियै, एकटा हम एकटा छोट सनके जानकारी, ई किनको खराब नहि लागै, लेकिन हम अपन मोनके बात कहि रहल छी जे आइ काल्हि देखै छियै लोक एकादशी चौबीसो करै छै, लेकिन हुनका सभके की भरि दिन फल फूल खाइते रहै छथिन, किछु ने किछु किछु ने किछु खाइते रहै छथिन। हमसभ ओना नहि कयने छलियै, हमसभ हमर माँ चौबीसो एकादशी कयने छै, उद्यापनो कऽ देने अछि, हरिवासलो 3 टा कयने अछि, लेकिन हमसभ माँके देखै छलियै। हमसभ, हमरा सभके जानकारियो अछि, इहो बात हम कहब, हम अपनो ओहिना करै छी जे एक बेर फलाहार करै छी। साँझ जे पड़ै छै तऽ मतलब जे फल फूल रखने छी या साबूदानाके खीर अछि या दूध, केला, सेब, अनार, जे फल फूल अछि अहाँके, अल्हुआ, ओ अहाँ तुलसी दल ई प्लेटमे लऽ कऽ आओर तुलसी जे जे छै से नीचाँमे धऽ कऽ आ हाथमे तुलसी दल लऽ कऽ पहिले तुलसी दल लऽ लिअ, तब फलाहार कऽ लिअ आ तब गोर लागि लिअ। हम एतबे देखने छी। हँ, शरबत बड़का दिन रहै छलै ने तऽ शरबत लोक पियै छै, 2 बेर 3 बेर चाय पी लेलक, लेकिन फलाहार करैत नहि देखलियै। लेकिन आब हम की देखै छियै, लोकसभ फलाहार करै छथिन, भरि दिन खाइते रहै छथिन आ तैयो एकादशी हुनकर होइ छै। भगवान जाने, हमरा नहि बुझल छलै, लेकिन हम जे देखने छलहुँ हम से बात कहलहुँ। जँ किनको खराब लागल हुए तऽ माफ करब। तऽ हमसभ अहिना करै छी, किएक तऽ जे आदमी पुछलखिन ई सवाल, ई वीडियो हुनके लेल छै। एक एक दू आदमी हमरा कहलखिन जे ई जानकारी दिअ जे हमसभ केना करबै, तऽ हुनका लेल, हमरा समय नहि अछि, लेकिन हम तैयो समय निकालि कऽ वीडियो बना रहल छी जे हुनका लेल ई छै जे एक बेर साँझमे जब तुलसी विवाह सभ चीज सम्पन्न भऽ जायत, तब जे फलाहारके सामान अहाँ ओरियान कयने हैब से लऽ लेब, तुलसी देल लऽ लेब आओर फलाहार कऽ लेब आओर गोर लागि लेब। प्रात भेने आबैके चलै छी, एहिमे पूरा विधान दऽ दै छी जे कहियो एकादशी करी, कहियो करी, कोनो एकादशी करी तऽ एकादशीके पारण द्वादशीमे होयबाक चाही। एकादशीके पारण द्वादशीमे कहियो अगर हमरा समय मिलत तऽ किएक होबक चाही, एकर बहुत सुन्दर कथा छै। एकर कथा बहुत सुन्दर छै जे कृष्ण जी के मतलब गोकुलमे रहथिन ताहि समयके कथा छै। तऽ हम दोसर वीडियो बनायब कहियो एहिपर, तऽ हम जरूर अहाँ सबके देब। अहाँ सब कमेन्ट करब जे अहाँ सब सुनऽ चाहै छी कि की से द्वादशीमे किएक अनिवार्य छै पारण अथीके। एकादशीके एतेक नियम निष्ठा करै छी तऽ पारणोके तऽ छै। आ हरेकमे अहाँके पारण कथीसँ हेतै तकर विधान देल रहै छै हरेकमे। जेना अखन देवउठानक एकादशी करबै हमसभ तऽ धात्री आ ठकुआ ई दूटा लऽ कऽ हमसभ पारण करबै। आ एकादशीके पारण द्वादशीमे नियम कऽ कऽ करू। जखने अहाँ भोरमे नहा लेलियै आ द्वादशी छै, चढ़ि गेलै एकादशी, उतरि गेलै, द्वादशी छै, तऽ अहाँ तखने किछु नहि, तुलसी दल आओर कथी कहै छै धात्री, एहिमे एहिमे जेना देवउठानक एकादशीमे ठकुआ, कोनोमे तिल लऽ कऽ छै, कोनोमे गुड़ लऽ कऽ छै, मने हरेकमे सभमे सभ चीजके छै। कहब तऽ कहियो एकटा अहूपर हम वीडियो बना कऽ देब जे कोन चौबीसो एकादशीमे कथी लऽ कऽ पारण छै, से जानकारी हमरा बुझल अछि, लेकिन आब एतेक वीडियो लम्बा भऽ जायत ताहि लऽ कऽ एहिमे नहि वर्णन कऽ रहल छी। तऽ एकादशी सभ पाबनि, हम जे हमरा जे जानकारी अछि जे सभ पाबनि लोक सभ लए करै छै। जेना जितिया करै छी बाले बच्चा लए, छठिओ करै छै लोक बाले बच्चा लए, तीज करै छै सोहागे लए, मने हरेक पाबनि। लेकिन एकादशी सुनने छी कि एकादशी लोक अपने लए करै छै। किएक तऽ जेना कोइ मरऽ लगै छै, हुनकर प्राण जे नहि निकलैत रहै छै, तऽ कहै छै तू एकादशी कयने छी तऽ अपन एकादशी दान कऽ दही जे हुनकर प्राण निकलि। जेना हमर सासे रहथिन, हमर सास जखन मरऽ लगलखिन तऽ हम, हमर ननदि रहथिन दू गोटा, तऽ सभ गोटा कहलखिन कि जे अहाँ एकादशी कयने छी तऽ अपनासँ कहियौ कि जे हम ई फलना एकादशी हिनका दान दऽ रहल छियनि, मने दऽ रहल छियै। तऽ लोक तुलसी दल दऽ कऽ दै छै सासु मायके। तऽ ओ अपने कयने छी तखने तऽ हम दान दऽ सकै छी। जब घरवला बाल बच्चा परिवार लए करबै तऽ नहि कहतै। तऽ एकादशी एकटा एहन व्रत छै जे सिर्फ अपना लए करै छी आ एकर बहुत महत्व छै। अगर हम नहि करै छी, हमरा बीच बीचमे कोनो कोनो होइए, शरीर स्वस्थ रहैए तऽ हम करै छी, नहि तऽ हम नहि करै छी। ताहि लऽ कऽ गोर लागै छी। जँ करै छी तऽ नियम निष्ठासँ करू। सभ गोटाके कहऽ चाहब, नियम निष्ठाके पालन करनाइ एकदम जरूरी छै। एकटा एकादशी हम कऽ लेलहुँ, हम एकादशी करै छी, ई चीज नहि छै। हम तऽ नहि करै छी। एक ई देवउठानक एकादशी रहैए, छठि कयने रहै छी, बहुत परेशानी रहैए। बीचमे सामा सेहो बना लेने छी हम, तऽ ओहूके काज रहैए, बच्चासभ आयल रहैए, बच्चा सभके भेजयके रहैए, तऽ सभ रङ्गके काम। लेकिन तहूमे एकादशी अगर करै छी तऽ नियमसँ करू आ नहि तऽ छोड़ि दियौ, कोनो बात नहि छै। शरीर स्वस्थ नहि, नहि करू, कोनो जरूरी नहि छै। तऽ ई वीडियोमे अगर किनको कोनो बातके लऽ कऽ गलती लागे तऽ हम माफी माँगै छी अहाँ सभसँ हाथ जोड़ि कऽ, लेकिन हमरा जे जानकारी छलै से हम अहाँ सभके देलहुँ। एहिमे किछु आओर छूटल हैत, अहाँ सभ पूछब तऽ हम जरूर कमेन्टमे या तऽ वीडियो बना कऽ देब। फेरसँ गोर लागै छी सभगोटाके। एकादशीके शुभकामना अछि, तुलसी विवाहके शुभकामना अछि।